गे साइ दुलरी सब गे रंग बिरंग के गोदनमा गोदाय लेने गे गे सा के नाम लगा भाई के नाम लिखा गे गे भतरा के नाम लिखा ने गे हम्म गे लगै छै गाँव में कोई जे छै से मौगी मर्दवा को निकलबे नहि करै छै गे गोदना गोदेला से शुद्ध भऽ जेबही गे हाँ गे दाय गे दाय आइ बोहनियो नहि भेलै हमर साउस जे रहै एते गोदना गोदे जे पूरा मोटाके मोटा अन्न लऽ जाय पूरा जे छै से पॉकेट भरि लै बटुआ भरि लै रुपैआसँ आ एको गोरे निकलै छै गे के नाम लिखा भतार के नाम लिखा बॉयफ्रेंड के नाम लिखा गे साइ दुलरी सब गे रंग बिरंग के गोदना गोद देबो गे गे चंपा चमेली सेहो गोद देबो कमल के फूल पार जकर नाम लिख सब लिख देबो गे गे कोइ छी गे एकोटा नहि निकलै छै गाँवसँ रंग बिरंग के गोदना गोदा लेने गे ये गोदना गोदा लेने गे ये भाई के दुलारी साई के दुलारी भतार के दुलारी यार के दुलारी सब गे ये गोदना गोदा लेने के रंग बिरंग के चंपा चमेली वाला गोद देबो गे ये भाई दुलारी सब कोई नहीं निकलै छै गे ये गोदना गोदाबै जेबै ये कोई नहि निकलै छै हाँ देखिए गे गोदना को देबी हाँ हाँ अपन अपन बैठल गे ई पहिले बता तू जे गोदना गोदेबी से फूल कोन कोन पड़ेबी से के नाम लिखेबी के भतार के नाम लिखेबी कि यार के नाम लिखेबी के भाई के नाम लिखेबी कि केकर नाम लिखेबी जे बोल ने के केकर नाम गोद दियोगे क्या कौन हाँ कह दो हाँ सरियो पे नाम हमर चूड़ियो पे नाम बा अच्छा सरियो पे नाम हमर चूड़ियो पे नाम बा अच्छा। उनके खातिर हमर जीवन तमाम बा अच्छा। उनके खातिर हमर जीवन तमाम बा श्रद्धा पुरा मोरे मनमा के हे हे हाँ श्रद्धा पुरा मोरे मनमा के गोदा गोदा हाँ गोदबो गोदा गोदा सखी नाम गोदा नामा से गोदा नामा से मोरे हथवा पर हाँ। मोरे हथवा पर नाम सजना महके मोरे हथवा पर नाम सजना महके ओ त गैस है दुली हाँ गे त से ना खोल के नहीं बतेती रह गे देखियौ हम अपना सेसँ एते प्रेम करै छियै एते प्रेम करै छियै जे पूछू न ठीक छै बुझि गेलियौ ए गे साई दुलरी हाँ। त तखन से तू एक बेर बोल देती रह एते चमक छलो क के हमरा कहे के की छौ चल नीचा या ओतय या देखियौ बात ई छै ने हाँ हम अरी गोरी नहि छियै ता? आइ काल्हिके मौगी नहि छियै के बोली हम अपना सैके जे नाम लै छियै ने से कनि इज्जतसँ लै छियै गे गे तू सै के बहू छी और हम सब कथी छै गे सुन सै के नाम लिखबी तो 1155 रुपया 1100 भतार के नाम लिखबी तो 2151 रुपया देखियौ बोल दुनू में हमरा केकर किछु नाम नहि लिखबी चाही हमरा सै के नाम चाही कियाकि हम सै के बहू छी ताहि दुआरे हमरा सै के नाम लिख दिअ ठीक छै लेकिन ओते पैसा लगतो हाय पहिले लिखू तऽ पहिले पैसे लै छी अहाँ ठीक छै नीकसँ लिख ताकि हमर सै जे देखतै तऽ खुश भऽ जैतै लेकिन बर्दाश्त करिए हैं ए बर्दाश्त हम हॉस्पिटल में जाइ छी से एको बेर चिचिएबे ने करै छी मोटका सुइया दै छै सब आँय ए कहै ने छै केकरो दिन के पैर आ मौगी सब मांगै छै बैर ला। लिखू उतरा ही राजा साय एक नटिनी ओ रे जान रे जान रे बैठी रे गेलै कद माँ बिरछी ओ रे जान अब अपनी कहाँ गेल किया गई भेले सुंदरी पुतहु ओ रे जान रे जान गोदाई गेलही रंग बिरंग गोदाना मोरे जान रे जान गोदाई गेलही सैया केरा नाम रे जान सैया केरा नामुआ दुलहिन गोदाई में की दे में दाना मोरे जान रे जान रे कथी दे में दाना मोरे जान रे जान रे नटिनिया रे गोदतौ सैया केरा नामु रे जान गे। बाप रो ये अहाँ तऽ जे गोदली से गोदली भोंकली बेसी। गे साई दुलरी आइ हमे तोरा ई सुइया से गोदलियो ई 7 गो सुइया से तऽ तोरा एते दुखैलो आ 4 चकट के सिया तोरा जे छै से नहि तोरा दुखाइ छौ। हे दूर जाओ हैं? एहन बात नहीं कह देखी। नहीं तन हमरा लाज लागो लागे। आ कते तोरा लाज लगै छौ गे? हाँ हैं? बाप रे और कुछ छुटलै हमरा से के नाम में? आर सा के नाम में एगो जे छै से अक्षरा बता नाम पूरा अखन तऽ फूले अथी केलियो हन आब एतऽ से एने नाम लिखेबू बोल नाम की छियो? नाम हाँ केना लियन हुनकर नाम? आय, हमरा नाम तऽ नहि लाज लेबही। लागैया। गे तऽ घर में नहि तोरा कोई छौ? अच्छा कोई बात नहीं भगवान जी माफ करिए हम अपना पति परमेश्वर के नाम ले छियै माफ करिए। हमरा से के नाम छी मंगला। मंगला? हाँ मंगला के कुमार लिख दियो। सुन ई लंबा बहुते मंगला नाम के तो बहुते लंबा चौड़ा है तो सुन ने 200 रुपया और बढ़ा दी हमें ठीक छै? 200 की 400 बढ़ा दम लेकिन निक से हमरा बाप रे से के नाम लिख। बहुत मालदार पार्टी छै। ठीक छै ठीक छै बर्दाश्त कर सही दुलरी लटकी छिलकी हम तोरा गोदै छियौ। गोदन मा गोदाइले गे सुंदरी धनिया गोदन मा गोदाइले गोदन मा गोदाई में की सद में दान गे गोदन मा गोदाई में की सद में दान गे गल्ला के नथिया गल्ला के नेकलस नटिनिया के दिहे दान गे गोदन मा गोदाइले गे सुनर दैया गोदन मा गोदाइले सैया के नाम गे गोदन मा गोदाइले। ले लिख दलियै? हाँ पैसा ला। आ मुँह पर अनुस्वार दऽ दलियै ना? हाँ दऽ दलियौ। कियाकि अक्सर लोग हमरा से के नाम में मुँह पर अनुस्वार भूल जाय। गे साई दुलरी कहू ना जे जल्दी ला 1100 रुपया उ भेलो आ 200 प्लस कहलियो रे तऽ 1300 रुपया लऽ कऽ जल्दी आ तऽ झाड़ दै छियौ। आ सुन ने, कनी सीधो दऽ दीहें। ये आँय? अहाँ तऽ एना बजै छी ने कि जेना कि लगै छै कोनो भिख मंगनिया घर के बेटी पुतहु छियै गे? जे नापि कऽ लाबै छियै जोखि कऽ दै छियै। धुर जाओ ये 1300 रुपया हमरा लए कोनो बड़का चीज भेलै। न तें ने कहलियै गे सुन तोरा लए बड़का नहि भेलो लेकिन हमसब तऽ गाँव बड़गाँव जे गोदै छियै आ ई गोदना जे गोदै छियै तऽ जिंदगी भर के रहै छै। देखियौ समझली? हम बुझै आ छियै। 1300 रुपया देबही तऽ हमसब जे छै से खा पी कऽ तुरंत एक दिन में सड़ि जेतै। ई तऽ जिंदगी भर के निशानी रहि गेलौ। सुनू ना उएह बात तऽ हम कहै छी यहाँ कोनो अगी दुगी काज केली हन हमरा से के नाम लिख देली हमरा हाथ पर। हाँ आ सुनू ना हाँ बोल ने। देखियौ अहाँ सबके आशीर्वाद से ना हमर से जीतै तब 1200-1300 रुपया 1400 रुपया जेतै मुँह ओतऽ धयल रहतै छै कि नहि छै? गे तऽ ला ने गे गे दोसरो दुआरि जाइके छै हमरा। अहाँ झाड़ू ना आ चिंता नहि करू ये अहाँके जोड़ा साड़ी आनि कऽ दै छी अखनी आ 2000 रुपया दै छी। 2000? ये हमरा द्वार पर तऽ एगो भीख मांगे वाली आबै छै ने तू कतौ से छूटत तऽ पहिले हमरे लग आयत कियाकि हमर गाँव में ना सबसे नंबर 1 पर दानी परदानी छियै। गे से तऽ दै छी तऽ कम से कम लऽ कऽ आ तोरा हम झाड़बो झट झाड़बो पट हम चलि जेबै। अहाँ चिंता नहि करू दीदी देखियौ एक बेर अहाँ हमरा सनक इंसान पर भरोसा करि कऽ अहाँ देखियौ। ले हमरा सनक मौगी ना जग दुनिया में कतौ नहि अहाँके भेंट हैत। धोची पहिले झाड़ तऽ गे गे तोरा से तऽ हम अपने 464 के मौगी छी आ गाँव बड़गाँव के मर्दा मनसा के तऽ पैरे नहि लगऽ देलियै मौगी के हम पैर लगऽ दै छी। ला झाड़ू झाड़ू झाड़ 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 गोद गोदाइ चिकन का झाड़ दियो चिकन का। जे ना उखड़तै हमरा सएहके मुँह पर गो गो पर ला ला पर हाँ सब उखड़ जेतै। जो एकदम जो हाँ। आब जइहे गरम पानि से एकरा धो लीहे। हाँ। आ बस 2 दिन तक जे छै से कनि भात नहीं खइहे, ठीक हो जेतो। जो अच्छा। आ जल्दी लऽ के आ, जल्दी लऽ के। झाड़ि देलियै ने? हाँ, गैस आई दुलरी। अहाँ बैठल रह। कहले कि झटे गेली। सुन ने। पटे लऽ के एली। साड़ी कनि चिकन वाला लीहे। एहन वाला लेबै? एहन वाला नहीं धौर, ई वाला की करबो? कोई बात नहीं, ये जर जट के नंबर 1 के साड़ी दम हेते चौड़ा वाला बॉर्डर। हाँ हाँ हाँ, लऽ के आ। एतऽ पहिरबै तऽ अहाँके आ सुन ने, हाँ। ओहिमे ब्लाउजो आ सायो सेट कऽ दिही। हाँ, सेटे हमर मियाँ दै छै लहिरा सब, बुझलियै? जल्दी लऽ के आ। लऽ कऽ तुरते आबै छी। गे जल्दी लऽ के आने गे। खाइ छी। एते के जे गोदलहुँ कोई नहि जे छै से बाकी पैसा आधा छिधा पैसा, लेकिन ई तऽ बहुत मालदार पार्टी छै। हाँ कहाँ जे छै 250 के हमरा नहि लगलै ने, 250 के बदला हमरा 1300 रुपैयो भी मिल रहल छै आ ओहि पर से एक जोड़ा साड़ी साया ब्लाउज। गे जल्दी आने गे। गे कते टाइम लगल के सही दुलरी। गे निकल ले गे। गे कल गे सही दुलरी। हैं केना घटर रहते से सब गोदा के चल गेलै हन। ए कथी छौ? हैं कथी छौ? कथी छै? हाँ देखै न छ कथी छै हो? हैं कि आँख छ कि आलू के फाँक छ बुढ़ा? ए त भीख मांगे के छौ तो मर जाके भीख मांग ले। हैं? हैं? भीख मांगे हमरा छौ? दरवाजा पर कथी ला ठाढ़ भेल छै? हैं चोरी तोरी करा के विचार छौ की घर में? हैं? हैं? मुँह सम्हार के माला, हमरा जाइत के हम नटिनिया छै, नटिनिया से जे लागै छै ओकरा कभी ठेकानो नहीं मिले छै, पता छै हो? हैं? ले तोरी ई में। मौगी साइ दुलरी भाई दुलरी के छै तोहर? गोदनवा गोदाइ लेलक हन तोहर पुतहुआ आ चलि गेला हन ना, आ तब हमर पैसा नहीं छै 1300 रुपैया एक जोड़ा साड़ी से ब्लाउज, बुझला? दऽ दे नहीं तऽ जा समय जा नटिन जा सब भीड़ नहीं गे दे ने के भाई ए, ए, देखै छी लाठी, एकै लाठी मारबो ना आ के सबटा भचर भचर कर रहे हम निकल ए। जेतो। हैं गे सुना ए जे नटिनिया के अगर हाथ लगबै छै ओकरा ठेकानो नहीं मिलै छै, पता छौ? हमरा सबके देख के रास्ता से आदमी साइड भऽ जाइ छै। हाँ, आ तऽ तू हमरा हमरा दरवाजा पर जे ई कटोरा पीटै छी आ गेट पीटे बाप के लगायल ए। छौ? हैं गे बाप के लगायल छौ? हैं? बाप के बाप के बूढ़ा। है तऽ तू एहिठाम ठाढ़ किया भेल छै? जो ने एते मोहल्ला छै, जतऽ मांगा के छौ जतऽ जे करा के छौ जो ना। ए हैं? बुढ़वा, हाँ। नीचे हाथ दा कर बोलो, दिमाग तेरा सठिया गया है क्या? सठिया गया है तेरा बहुत था। हाँ गुदना गुदा हमर करके। बहू था। हाँ। हमर बहू था। चला गया है। हैं? हैं, हमारा होश में आओ, होश में, हैं? होश में आओ। ए बुआ रे, ए ए मारे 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 ए मारा। अरे हमर बेटा के नाम मंगला छै ना? हाँ, हैं? हाँ, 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 हाँ। हैं? मंगला ओकर गोदा बियाह है। भेलैया? बियाह नहि ने भेलैया? हैं? ए। जखन हमरा बेटा के बियाहे नहि भेल छै, हमरा घर में पुतौहे नहि छै, हैं? आ तखन तो हमर दरवाजा कथी लए पीटै छ? ए बुढ़वा चश्मा हटाइला फिर न बदलियो तोर बोली, ए बुढ़वा जुमान तू होश करेला फिर न लगिया तेरा बोली। ए, सुना हाँ। मंगले नाम से गोदनवा गोदाई करके तोरा गेलहन पुता हुआ आ तू हमरा सिखावे छ भगवान। 1300 के। ए, ए सुन सुन तू गोदना वाली। अगर निकाल ए, दे। ए, ए, सुन ना गोदना गोदा वाली छी। हाँ, देखै नै अच्छा। छ गोदना गोदल अच्छा के सुन सुन से सुन। के नाम। आ सुन ना सुन ना कि तोरा से कोई गोदना गोदेल का? हाँ। हमर बेटा मंगला गोदेल का। मौगी गोदेल का हाँ। हे भगवान, हाँ। हमर बेटा मंगला के बियाहे ने। हे? हाँ। क्या क्या बारी पीटे हो? ए, भैया देखी बउआ। रे बबुआ, रे। रे बहरा निकल ले रे। मारे मारे मारे। कथी ला क्या बारी पीटे है? हैं? रे, रे, अरे रे, कहै बबुआ। ई कहै छै कि एकटा मौगी रे गोदना बबुआ गोदा के- सुन, ए बूढ़ा, अरे मुंह में बंद करा। ए बबुआ, अरे एगो औरतिया गेलो हना यहाँ गोदनमा मंगला नाम के गोदल को हना हाथ पर 1300 रुपया के आ एक जोड़ा साड़ी से ब्लाउज लावे ला गेलो। हम कहलिए झाड़े से पहले पहले हमरा पैसा ला, कहलकै पहले झाड़ दे हम लऽ के आबै छियो, 1300 के हम 2000 देबो। रे ही घरवा में गेलो हमरा तो कथी बुद्धू अहाँके बनाबै छी दिमाग रे। में सठिया गेल के दिमाग खराब खराब भऽ छै। गेल। अखन तक हमर बियाहो नहि भेलै हन, केना ई घर में गेलै गे? हैं? तोरा कहै छियै तखन से से ने समाज से पूछा दिया। हम नहीं, समाज नहीं, लोग से पूछा दियौ। हे समाज सभा हाँ। देखियौ तऽ अहाँ सब हे कनि कनि देख कनि एकरा सब पूछा दियौ तऽ हैं? जे अगर तू झूठ बाजै छै सच लेकिन ऊपर वाला जानतो है, मौगी हमर केहन छलै? 1300 रुपया हैं? मौगी केहन छलै रे पतरे छलो आ फिर श्याम रंग छलो लाल साड़ी पहने छलो लाल सूरी पहनने छलो बाप रे बाप। हाँ हमार बुझा कर बहू है सुलोचना के बहू है मौगी सुलोचना। सब सबके जे ठकने घुरै है फेरी वाला जतिया में कपड़ा हे बेचे वाला भगवान। बर्फ वाला आइसक्रीम वाला आ सुन चिनिया सुन बादाम वाला सब हम वाला हम सब गप के ठकने घुरै है। फैसा दै छी हे, कथी जे जना फैसाबी? हे जे जनानी अहाँके गोदना गोदेलक ना हाँ वही गाम के छै हाँ बियाहल मौगी छै एक नंबर के हाँ, फरौड है। हाँ एक फरौड नंबर है। हाँ फरौड अरे मौगी छै बबुआ अरे बता तोरा नाम हुआ क्या बोलो हमार नाम तो मंगला है हाँ हाँ मंगले नाम गोदल को हन अरे, पैसा हम देखी, ना देखी, करो। अरे, है, है, है। घर में कोई है अरे। नहीं देखिए घर में देखियो कोई है है तोरा विश्वास नहि छौ भगवान शपथ खा के कहै छियौ एकर हम अपना बेटा के बियाह नहि केलहुँ हँ अरे सार आ तोहर नाम किया गोदे हम की जाने लिखा लिखला हम जब आ तोरा कोनो सेटिंग तऽ ई मौगी संगे नहि छौ बाबू तोहर हैं? दिमाग खराब हो गेल हन हैं देख ले बौआ अगर एहन बात हेतौ तऽ कुटी कुटी काटि देबौ तोरा हम ओ बाबू हमरा बुझा फंसबे ए तोहरे बुढ़ा नकल के। अरे हमरा जब 1300 रुपया लऽ लेल हन हाँ। लेकिन 13 खलंदर ढुक जेते हम तऽ जाइ छियै आ जते लेकिन छड़ा- एकर निसाफ केलकै जते छड़ा बड़ जमा खसै छै। लकवा चल बाबू, धरै चल। फौती हो बदल के किया केलकै जाय किया अपना अथी पर अथी करे चल चल बाप रे तऽ फसाइए देतौ तोरा रौ मौगी चौंसर है कौन।